हेलो पोठिया के पप्पा, पोठिया के पप्पा, हे पोठिया के पप्पा सुनै छियै? आय कनी एम्हर सुनू। की कहै छी? कनी एम्हर आउ ना, बड़ जरूरी बात या। की बात आया डराने वाला? चोहर मौसम के त मुहे लगै। कहलू की आबै छै दुर्गा पूजा, सब जनानी के देखै छी अपन मर्द के संग क के गंगा नहाय ले जाइ छै। चलू अपनो दुनू नहा के आबै छी। अरे हम ने जाय वाला छी गंगा नंगा स्नान, हमरा बसक बात नहीं है, हम जनानी के बात में नहीं रह वाला। सब दिन के चोर मार के चोर माले रह गेला। चलू चलू सब देखै छी जाइ। हां हमर बाबू बियाह से पहले कने रहा कि बौआ रे बहू के बात में नहीं रहे, हम ने बहू के बात में, हम जनानी के पीछा नहीं रहे। अच्छा त बाबूजी की दोसर संगे रहे छला कि जनानीये संगे रहे छला? तोरी बहन जनानी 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 की की बात, कोनो ई कोनो बात भेलै? चल ना हम मोटरी बनि लेलहुँ हन बहुत प्यार से, आ कनी बैसू ना एतऽ, हम अहाँके पंखा हौक दै छी, बैसू। मार भाई पंखा हौक दै छी, जाके मन है तऽ पंखा हौक दै छी, आ दोसर दिन खानाइयो पिनाइयो नहि, झूठे के हमरा हम नहि जा, हम नहि जा। हम एहिमे बान्हि लेलहुँ हन, पूरी पका कऽ धऽ लेलहुँ हन, आब अहाँके चलऽ पड़त, जबरदस्ती लऽ जायब अहाँके। हैं सुनि लिअ, आ जबरदस्ती करै छी, जायब तऽ जेबाके जायब, आ दिन जमाना खराब है, आ रास्ता पैरा जे कुछो करत मुँह फुला देब हम। हाँ सेहो कहि दै अच्छा हम छिअ। किछो नहि करब, लिअ झोरा पकड़ू, जल्दी पकड़ू। जनानी एना के पकड़ लिया, एना एना के आगे चलू। हमर मुँह की देखै छ, आगे चलो ना, बढ़ो ना आगे। आ पहिले करारी भ जाय जेबाक चाही। हाँ हाँ हम किछो आ रास्ता पैरा कोनो मरद पुरुष के कहीं टोकला हो उकला हो तऽ फेर हमरा सन बेकार कोनो बात नहीं हेतौ। अहाँ बड़ सुंदर छी ना, हम दोसर के कथी ला देखबै? चलू ना। झूठा तऽ लऽ लिअ, लिअ। हाँ लिअ लिअ लिअ, हाथ में कर ले छै का पैर में पहिरू ना, एतबियो ने ढंग छै। हम छोट छोट आदमी छी, कनी पढ़ल लिखल छी, ई जूता जे गोर में पहनबै तऽ तुरते घसा जेतै, फेर नहीं का तोर बाप ला देगा। बात करे हमर बाप की तोहर जिंदगी भर के अथी लेने छै गुलामी, की तोरा कमा कमा के जूता किन किन के देता। चला हमरा सन हैंडसम लड़का भेट गेल तऽ सएह बुझै छियै। दिन को हमर गेल के तोरा से बियाह क क। हां दिन तत मुँह नहीं लगा, कह दियौ हमरा सन खराब कोई नहीं हेतौ। चलू ना लोग सब देख ले। चल चल से चलू। गे हमर बापक पुतोह सबटा बात तोरे करबो, गे हमर बाप। सुनियो ना सुनियो, देखियो ना ई कोन आदमी पड़ल छै रास्ता में, पता नहीं एकरा किछु भऽ गेलै हन, कनी उठा दियौ। मर भाई हम कहने छलियै मौगी के कि रास्ता पैरा तू कोनो तरह के बात नहीं करिया, मुँह फुला देबो हमसे कह देलियो हन अगर मर्दावा के टोकला तो चल। त अहाँ नहीं उठेबै त हम उठा दै छियै। मर भाई फेर हमरा से मुँह नहीं लगा। हाँ हम पहले करारी करा के निकलिए छल जे कोनो मर्द के नहीं टोका के। त हम ओकरा कोनो टोकै छियै से ओकरा उठा देबै, खाली उ अपन उठ के चलि जेतै अपन घर। ओ भगवान ई जुनून करतै, ई फेर किछु के हेतै आय अनहोनी। अच्छा अनहोनी करतियो त तोरे हम बकले लंग रहितियो रहे। फेर तू मुँह न लगा, बकटेटी नहीं कर। अच्छा कहै छ तऽ तू उठा होतो तऽ तू अपन। सुनिए सुनियो ना यौ, यौ के छी अहाँ? हमर बाबू हमरा बियाह करा देलक। तोरा गे मौगी ओकरा नहीं टोक हट के हट के सरवारी तोहर बहु रे क्यों रे खाना टक के बस के गे मार सरपंच जी के बजाइयो ना वो एकला तो छोड़ा देथिन हमरा जल्दी बजाइयो जल्दी मारबो हमरा के तो छोड़ के चल छोड़ा के बाबू कथि कहला बुला या बाबू यो सरपंच बाबू हमरा बचा ले ना ई हमरा पकड़ के लो जाइया हम एकला नहीं यो देखियो देखियो हमरा ई जनानी हमर अपन बहू है। हम 56 करोड़ देवता के ठाई क बियाह केने छी। हमर बाप हमरा बियाह करे लग बाबू शपथ। पहले सुनू ना यो हमर बात। ई जनानी के घरे छै ई का माओगी के तू रास्ता पर केकरो मरद पुरुष के नहीं ठोकी है। ई हमरा बात में रहल आइ कल के कल जुगी माओगी है। आ ई सर ई सुतल छै। देखो बेटा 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 बात भ जेतै एकरा समझा दियौ कि बियाह करेबो के की दन छै। आ सुनू पहले ई सुतल छलै ई जनानी हमर कल के की दुख में है जे ई बेचारा के चलू उठा दै छियै। आ ई के उठेला ई साल के बता हमरा बहु के कहा ई हमर बहु है। बात भऽ जेतौ जे कोई से बात भ जेतौ। सरपंच जी मामला यहाँ पर गंभीर है तो आप थोड़ा सोच विचार के और अच्छा से निर्णय लीजिए कि क्या करना है और क्या नहीं करना। सरपंच जी दुनू रुको उठू त खड़ा हो बात कर रही है। सुनू हमर गप हम अहाँ के दुनू के फैसला कर दै छी। नहीं अहाँ के बहू नहीं अहाँ के बहू ठीक छै। अहाँ उठू त एतऽ एतऽ ई हमर बहू ई हमर बहू हमर बहू। हम दैबा हम दैबा।